कनिया अपने से सारा काम करे छै, उ छोरा कथी करैत रहे ओकरा नहीं लगबे पड़ी काम में। ए बाबू गोर लगै छी, बड़ बढ़िया घर में उ बैठल, ओकरा घरे में रह दो, नहीं तो हमरा कान पाकि जाइत। कान पका देते तो तू खाना खोराक पर ध्यान देबो, भनसा पर की काम ओकर है। नहीं नहीं हम ई काम क के हम भनसा भात करब, लेकिन असगरवा से हम टहलने लगबै बे। अच्छा तू नहीं अरे बा, तोहर तो दियोर लगे ना, हमर तो चार बेटा लगे ना, हम डराब सकै छी ना रे। असगरवा छै रौ, असगरवा छै। बाबू कतनो गला फाड़ लेते उ नहीं निकलतै। कति बेला तू सब केला एते बजे एते बजे तोरा सबके मूल साफे न दुखा छौ। दूर बजे एते कहीं आदमी बजल तो जरूर छौ कि आदमी घर में है तो ओते बजे के कोन जरूरी, धीरे धीरे बजल तो हम सुन लेबै ना। रे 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 हम बेसी बजै छी कि तू ज्यादा बड़बड़ाइ छै? कथी कहला हल्ला कैलू से पूछलक? बे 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 स्टेशन पकड़ लेने छै रेलगाड़ी जकाँ। आब देखो अब तोरा कहलियो त लागि गेल आयो हम रेलगाड़ी जकाँ स्टेशन पकड़ ले कि तू आयो ई कहा था बाबू हम घर में तो तोरा सुनाई नहीं है। अच्छा हमरा नहीं सुनाई देते कहीं बदले बदले तू फेरो हार्ट अटैक के पेशेंट छै तोरा कुछ बात होते कि जीव दे के होते से कहा था दुनू मर दे नहीं त बार बार समझाबै छै एते रुपया हम कते साला बिका था केते दिक्कत छै तोरा इलाज करब हम। ये ट्रेन गाड़ी गोर लगै छी अपन बोली के कनि सम्हार न लू। कथी कहिया बाबू सिहो तो पहले सुनो। आप कहा बाबू आप कहा, अब हम छी ट्रेन गाड़ी के उहे ट्रेन गाड़ी, तू बदला तो बड़ बने उ बदली तो बड़ बने हम बदली तो खराब एहन कहीं भेले अरे घर पर बन बोलो के एना के करै छै ये कि चुप मेल मिलाप के करै छै। चुप ना मुंह बंद करू ना चिकरने हम तखन से। आप देखो अब हम कहे चिकरी उ चिकरी उ चिकरी तो कुतरा हम चिकरी तो बड़ बड़ के बात। बाबू कैला ये कारखंड के बजा लेल के घर में जा। आप देखो कितना जोर जोर से बजे का ये बढ़िया बात लग जो हम बजे तो खराब लग जाओ वो बजे बढ़िया लग जाओ। रे तो मरबा दे ना दोनों आदमी मिलकर। आ फिर हो जाए से उहे बात है तेरे मारे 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 कर जा एते रुपया खर्च में तोरा मारी लागियो। रे हल्का हल्का छाती में दर्द कर लगल, एक तो हार्ट के पेशेंट रे तो चुब्बे के नहीं चुब्बे। ये बात तोरा कह जो छाती में 30 मर तू तो बच तू तो बात के तू विस्तार के ले ले जो से बात है अस्थिर तरह बता तो चुपचाप खा राम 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 भागले ई तोरा तो मरी के तो ये तो तू केला ये अहाँ के बदबी छले जा, अहाँ के चौक पर बदबी छले क्या? कि पता नहीं तू अभी हमरा जब छोड़ दे तेरा जाए काम है अपने आदे हम नहीं जाबे। बिया रोए पर खेत में बिया तो। बिया तिया वाला काम तू ही से कर छोड़ हम नहीं धन धन जा ना जा जा दू ले तू सब घर में हम घर में आबे कर तू ही सब ले तोरा सब तू तोरे बगल अपने से कुछ नहीं हमरा काट दा। रे जो ना तू जो कनिया बेकार लोग बजा देलियो मरबा दितै हमरा ई त। मन के संतुष्टि भ गेली कि ने? ई बक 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 सुन सुन के त मन के त सुकून मिल गेल होतै आब। ओकरे कारण से हमरा ब्लड प्रेशर हाई भ गेल अब कथि कथि कोन दिन हार्ट अटैक होतै छै। ई काम हम बादे में करबे ना करछी, माथा दुखा लगल एकर बकबकी सुन के। देखी कनी चाय बना चाय बना के लाबै एक कप हमरो ला जा। ओतेक देर से अइला बैसल छी, कुछो बाजब कि कथी ला टेंशन में छी अहाँ? ये हम कथी कहू, छोड़ दियौ बात हटा दियौ। हे एगो बात कहू, देखू न हम कथी को देले छी हैया दुनू गोरा के नाम। अरे बाप रे सुखरा रचना। हाँ। आइए अहाँ के दर्द नहीं होइया? ये हम अहाँ से एते प्यार करै छी ना कि हम अपन दर्दे बिसरा गेली। अरे बाप रे बाप अब हम जाइ छी अपना चुतरा पर गोदवा लेबे। ये अइलो गोदा लाब हमर ना, हम फोटो टसवा लाब हमर। अच्छा कोई बात नहीं। अहाँ एगो बात अहाँ के मूड एखन से कला ऑफ हब? हे की कहै छी वो अपने गाम के असगरुआ नहीं हबा? उ जे सार बड बजित रहै छी से कथी कहू ओहि दिन उ सार हमर दिमाग चाटि गेलै। हम समोसा देखलू डायरेक्ट तऽ कहती समोसा के चटनी में बुरका के खा ले, कथी कह समोसा के बही के कथी कहू 15-20 मिनट बाजल तब उ समोसा हम चटनी में लगा के खैली। हमरा से पूछब पहले कि अपने बरबर बरबर करैत नहीं, रहब। नहीं, नहीं, कहू ने कथी कहलक? हमरो एक दिन उठा के लके चल जाते बरबर आइत रहब अहूँ एहने। उठा के ल जतै जे सार उठाबे अति उ अपने दुनिया से उठ जाती। अहाँ अभी हमरा बारे में जानी छी कहाँ? हे अहाँ बोलब मात्र करब कुछो नहीं। अहाँ कथी कहै छी से हम कह देबी से कहू केकरा मारे के कोन सार के खत्म करे के? मारे के ना है कथी कहै छी हम जे अबैत रहै छी ने हाँ। तऽ उ दुनिया के जिसकाबैत रहै आगा पाछा करैत रहै हमर। कथी कहि रही कथी कहतै अहाँ नहीं बुझै छियै से अहाँ केना के हमरा पटेलियै? ए प्रपोज करैत रहिया? हाँ। दूर तो ओहि सार ला अहाँ कला टेंशन लै छी। देखू उ बड़ बजक्कर है कि ना? हाँ। ओकरा की कहबी अहाँ हम अहाँ के प्यार एक्सेप्ट कर लेब, बस अहाँ 24 घंटा मुँह के जे ढक्कन है ना बंद करके राखू। ओकरा कहबै बंद करके राखी ना? बस इतने कहबी ना उ सार तऽ नहीं 1 मिनट बंद करके रह सकै छै, 24 घंटा कहाँ से रखते? आ जब नहीं रखती 24 घंटा अहाँ के पाछा छूट जाए। एना होतै यै? कैला नहीं होतै? साँचो कहै छियै? हम कह देली नहीं आ हम रहब साइड में, अहाँ टेंशन कला लै छी। एना हम अकेले नहीं जाए वाला छी। हम पछाड़ी रहब अहाँ उ बात जे तिखन अहाँ अभिये चलू, हम अभी अहाँके पाछा पाछा चलै छी लेकिन कनिका दूरी में। ठीक है चलू। अच्छा चलू, आ बाकी बात मतलब दोसर दिन मिलब तऽ करब। माइक माइ गिरत यो। नहीं गिरती, चलू। चल। अरे जा रही है दीदी, ये दीदी कहिया ले लिए बड़ चिकन हवा। ये काले ले लिए यार। ए एक ना हमरो देबो हला। नहीं कोनो बात दे। नहीं नहीं ये कने देबो हला, ई केला के मोल के कने खींच के दे दे। ए खींच के दे देती, एक लग रहला में है ना भाई ना। हां से कह दे ना दीदी कने कर मोल के दे। या सुगरवा ये भागो दिमाग। रुक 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 रे, ए ए ना कैला घोकची छी, घोकचे के मारे त एना के घोकचे के घोकचे नहीं पड़े। घोकचेला से की होती, डाल के हड्डी टूट जाए, ठेवना कर कराए लगी, देह कर कराए ले, माथा कर कराए ले, केस दुखाए लगी। हाँ तो बड़े चाह के मुंह ना दुखाया। कते बजे बल बल हा, नहीं तो दिमाग खराब कर देला। आ देखी देखी के केना के दिमाग, हम दिमाग खराब कर छी। देख तू तो ये छे, तू तो प्रमाण छे, देख ई सब केते बजी त बड़ बढ़िया। हम कैसे कैसे दिमाग खराब है, कोनो बात बोली कहि त तू ये ही में तो दिमाग छे पागल। बाहु बाहु सब कोई हमरा के दिमाग खराब, दिमाग खराब, पागल पागल। हम पागल छी कि गांव के लोग पागल? हमर बात बुझे के कोई कोशिश न करी। एहन कई आदमी भेले सब मूर्ख छे, पर हमरा गांव के आदमी सब साला हम पागल भल के समझेते समझेते ओकरा समझाब एकरा समझा, ओत जाओ ओत जाओ, ई करू ऊ कर, डट तेरी के एहन कई दिमाग कैला हम गांव में जन्म ल लेने तोरी के बात। ये अहाँ के बात खत्म भे गेल। तेरी के खत्म हो रहल बात त खत्म होती, एमे कोन बारी बात यहाँ से मेरा के खत्म हो खत्म नहीं, हम के कर बात रोकने से हमरा के खत्म होते खत्म हो के रह छी। चलू चलू अपना। लेकिन अहाँ बहुत बोले छी, चलो देखो हमरा के बहुत बोली, ई बोलो कि बड़ बढ़िया, हम बोली त खराब। एहन के आदमी बोले आदमी के कन के सोचे पड़ी, समझे पड़ी, बुझे पड़ी सब चीज के। अगला की बाजी हम की बजे छी, ऊ की कहै छी, हम की कहै छी, बात फटाफट फटाफट बात तेरी के। आउ ना अहाँ के असगरवा असगरवा अहाँ जाओ। हे हमरा डर लग अहाँ जाओ ना, हम अइले छी। अइले रहब किया? जाओ। अइला अइला बैठू त अहाँ। अहाँ जाओ ना, हम अइले बैठे छी। आ नहीं जाए हमरा छोड़ के। जाओ ना। या अहाँ आइए मिल गेलिए। हम अहाँके उमर खोज छी, एमहर से आबै छी, हम पूर्व खोज छी, पश्चिम चलि जाइ छी, पश्चिम खोज छी, दक्षिण चलि दक्षिण खोज छी, उत्तर चलि जाइ, एना कऽ के प्रेम होइ छै। हम अहाँसँ कते सबसँ प्यार करै छी, हमरो पता है कि हमरो त कथू बाजै दो। आ अपने बड़बड़ाइ छी, हम नहीं बजबै त अहाँ कथी सुनबै? उहे सुनै के लागि त हम व्याकुल छी, लेकिन अहाँ हमर बात सुनबे नहि करै छी। हम अहाँ बात नहि सुनबै त हम केना बुझबै? हम अहाँसँ कते सच्चा प्यार करै छी जानै छी? पागल भऽ गेल छी। राति दिन सुबह शाम दोपहर जब भी तभी अहाँ हमरा नजर के सामने में आबै छी। बताउ त हम पागल होबै कि नहि होबै? आ पागल होबै त ई जिम्मेवारी के लेत? हम लेबै कि अहाँ लेबै? हे अहाँ होब कि नहीं होब पागल हम त नहीं बुझै छी, मगर हमरा अहाँ बताह बना के छोड़ि देब। देखियौ अहाँ बताह के बात करै त अहाँ बता पबै त हमहूँ बता बजब। कैला कि अहाँ से हम सच्चा मोहब्बत करै छी, सच्चा मोहब्बत दिल से होइ छै, दिमाग से। अहाँ बुझै के लगे तैयार नहीं छी कि अहाँ से हम कते मोहब्बत करै छी। राति दिन सुबह शाम कहली नहीं, जब भी पुछबी तभी हम अहीं के नाम लै छी, सिर्फ अहाँ के नाम राम राम जपै छी। हम जे कहै छी ओहि के बारे में अहाँ कथी सोचै छी हमरा डायरेक्ट कहू। यौ चुप ना, मुँह बंद करू अहाँ अपन। के my के my हमरो बता कऽ देलक। हाँ हम अहाँ से प्यार करब, मगर एकेटा शर्त पर करब कि अहाँ अपन मुँह 24 घंटा बंद कऽ के राखब। एते सिंपल बात, एते सिंपल बात अहाँ कहि देलहुँ। अरे ई हमरा लागि कोनो बड़का बात नहीं। अहाँ के लागि 24 घंटा कथी, अहाँ कभी तो 48 घंटा 48 दिन 48 साल तक अहाँ के लागि इंतजार करे के लागि तैयार छी। लेकिन हम कहली नहीं, हम पागल नहीं छी, बेसी हम नहीं बजै छी। बेसी लोग हमरा कहै छी कि बज छी, लेकिन हम बजा कर दै छी कि। हे अहाँ चुप त मुँह बंद कऽ के राखू अहाँ अपन, अखनते से टाइम शुरू भऽ गेलै। आ देख लू मोबाइल में। हाँ अखनी से जा मुँह खोलब तो हम अहाँ जरा प्यार नहीं करब, अपना दुनू गोरा के प्यार कट्टीस। ठीक है लू, हाँ जाओ, बाय बाय होते। ठीक है। बाप रे बाप, कोढ़ीबा हमरा से पछाड़ी छूटल, दिमाग खा लेने छल हमरा बैठते बैठते। हमरो बतासन का कह देती। चल गेलै? हाँ चल गेलै। अहाँ देखियौ 10 से 15 मिनट के अंदर में ओ सार बजतै। हाँ त अहाँ ओकर पछाड़ी पछाड़ी करब आ हमरा कहब। अहूँ चलू ना तनिका। ठीक है चल। बाबू कोबी के लेकिन बिया बहुत बढ़िया है, जाइ छी बाड़िए में खोबि दियला। बढ़िया से कोबिया बड महग देलकै ये बिया। महगो है ना त सामान नीक है, देखू ना कते बड़का बड़का है, एकरा में बेसी मेहनतो नहीं करऽ पड़तै। देखो ना असगरो अभी तक नहीं एलै, उ छौड़ा ढौआ पठेने है। या या त याय रे बैठ, तोरे खोजे चलियाओ। याय नागरिकता कहाँ हब? नागरिकता लालू आ जाओ, अखन नहीं होती बैंक बंद भेल, पैसा छोड़ा के लेने आइयो। रे सुने नहीं छे, बोल ना कथू यार, ढौआ पठेल को भैया विदेश से ढौआ। याय कुछो भेल ग? बक बक बाजे वाला इंसान है, सीधे मुँह सील लेने है। रे सही बात कहै छै कनिया, कुछो नहीं बजै छै। ये बाजू ना कतऽ नागरिकता। रे रे इमरजेंसी तो बजबे कि नहीं बजबे? ता तोरा तू कोनो देवी छुलेल को की बाबू मुड़ी डोलबे कनिया। है ये पैसा के जरूरी है कहाँ नगरी ता ये बजबी कि नहीं बजबे के लाठी उड़ाई दे मुंह में ये आब जे नहीं बाजा त यहाँ के बाबू आई रात में मर जाइत हाँ तोरा हमरे क्रिया हाँ चल गोदिया बाज न चल बाज न बाज न होए रे रे, बाज न, बाज न होए तोरा हाय बाज के नाम छी बाबा उ ये चल, चल, लाठी पेट से उड़ाई देबे ये कला नहीं बात कुछ भेला अरे बाना ना बाना ब्रेक।